हेलो अस्सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम फैक्ट कॉल के उपस्थित भऽ चुकल छी। हम अही सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा और तहिना हमरा सबके टेक्निकल ओर से सब दिन देखा आइयो हेल्प कर रहल छथि टेक्निकल मित्र दिलीप सिंह। और साथ ही कार्यक्रम फैक्ट कॉल के बारे में सबसे पहले अहाँ सबके कार्यक्रम के शुरुआत में जानकारी कराबी जे कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह के 3 दिन यानी 3 दिन में अहाँ सब देखै छी कार्यक्रम फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार कार्यक्रम रही अहाँ सबके लेल यानी फ्राइडे सैटरडे संडे 3 दिन अहाँ सब कार्यक्रम देखित आबि रहल छी। ताहि क्रम में आजुक दिन यानी आई फ्राइडे दिन रहल अछि और फ्राइडे सैटरडे आ संडे की रही अहाँ सबके लेल कार्यक्रम में खास से अहाँ सबके जानकारी करायब जे फ्राइडे दिन अहाँ सबके लेल किछु क्लिप सब रखले रहै छै गीत के यानी शुरू के जे अहाँके मुखड़ा छै से अहाँ सबके पूरा करे पड़ैए और बीच के जे अंतरा छै कनिक अंतरा अहाँके गा के हम सुनबै छी और ओ गीत अहाँके पूरा करे पड़ैए यानी शुरू के बोल पता लगबे के रहै छै फ्राइडे दिन के। और तहिना अथी शनि दिन के कहबी तऽ शनि दिन के एक सारी चुटकिला गीत संगीत मध्य अहाँ सब किछु भी सुना सकै छी अपना साथी संगी सबके लेल राखि सकै छी। और तहिना अथी रवि दिन अहाँ सबके लेल किछु क्वेश्चन सब रहैए जनरली और तहिना अथी अपन फरमाइश गीत संगीत सब सेहो अहाँ सब देख सकै छी रवि दिन के। तऽ जरूर कार्यक्रम में आइयो के दिन अहाँ सब फोन कऽ सकै छी, लेकिन अहाँ सबके लेल नंबर छोड़ि रहल छी जे नंबर पहिले के नंबर रहल अछि 041 5 3 5 3 6 1 पर अहाँ सब कॉल कऽ सकै छी। हमरा सबके लाइव में सेहो देख रहल होबै जे नीचा में नंबर आते एकदम से नीचा के नंबर जे रहते सेहे नंबर में अहाँ सब फोन करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। और तहिना थी हम सब अहाँ के कार्यक्रम में 4टा भाषा के गीत संगीत सब प्ले करै छी। मैथिली भोजपुरी छोड़ के अहाँ के पंजाबी हिंदी हमरा सबके नेपाली संगीत सेहो रहैए आ जरूर अहाँ सबके मिक्स मिक्स गीत संगीत सब सुनै के सेहो अवसर प्राप्त होइए। और जरूर मिक्स अहाँ से बातचीत सेहो कऽ सकै छी। किनको अगर मैथिली नहि अबै छै तऽ नेपालीमे बात कऽ सकै छी, अगर नेपाली किनको नहि अबै छै अगर हिन्दीमे सेहो बात करय चाहै छी तऽ सेहो कऽ सकै छी। हमरा सबके कोनो प्रॉब्लम नहि छै, अहाँ सब बात कऽ सकै छी जे भी भाषामे, खाली भोजपुरी छोड़िके, किया तऽ भोजपुरी प्रोग्राम अहाँ सबके लेल स्पेशली रहबे टा करैए 3 दिन और 3 दिन इफेक्ट कॉल अहाँ सबके लेल लऽ के अबै छी हम। आ जरूर कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लछलब गीत संगीत सब दिन देखा आइयो कार्यक्रम के शुरुआत करब एकटा सुन्दर सन गीतसँ। आ गीत के बाद अहाँ सबके कॉल लेबे टा करब 041 5 3 6 1 पर अहाँ सब बनल रहू, डायल करैत रहू नंबर, ट्राई करैत रहू, फोन लगबे करते। ओके ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में। और जरूर कार्यक्रम में अपने सबके स्वागत कर रहल छी। शायद कोनो साथी हमरा सबके सेहो कॉल पर आबि चुकल छनि, इनका स्वागत सेहो कर ली। जी hello hello good afternoon. Good afternoon. TV के कथी कहै छै वॉल्यूम खोलले छी, टीवी के वॉल्यूम कम कर लिअ आवाज। काम कर लेलिए। आप कहू से की कतौ से बाजि रहल छी? लगमा पुजारी टोल। लगमा पुजारी टोल से बाजि रहल छी। अपन शुभ नाम कहबै? रोशनी कुमारी मंडल। रोशनी कुमारी मंडल से बाजि रहल छी। की छै रोशनी के हाल खबर? ठीके छियै। ठीके छियै। जाड़ कतेक लगी रोशनी? बहुते लगी है। बहुते लगी है। आइ तऽ सेहो रौदा उगल छलै ने रोशनी? रोशनी जी हम अहाँके एकटा गीत गा के सुनबै छी, ओहि गीत के बोल अहाँके शुरू के पता लगबे के छै। तैयार छी अपने? हाँ। हेतै तऽ सुनू की। तू जो मेरे संग चलने लगे तो मेरी राहें धड़कने लगे, देखूं ना जो एक पल में तुम्हें तो मेरी बाहें तड़पने लगे। रोशनी बढ़िया लगलिया। बढ़िया लगलिया। आ गीत के शुरू के बोल कथी छै से कहू ना हमरा। ध्यान छैन। ध्यान छैन। ओके तऽ अहाँ ई कहू जे आब बसती तऽ गीत में किनका सब याद कर रहल छियै? कुटुमा कुटु। कुटुमा कुटु। चलू हमरा एकदम से मौसम के प्रभाव पड़ि गेलै। कुटुमा कुटु आइ हमसब नहि बजा सकै छी, किया तऽ रवि के हमरा सबके फरमाइश रहैया। आइ अहाँ सबके गीत संगीत सुनाए टेक्निकल मित्र जी अपना पसंद में अहाँ जे गीत प्ले होते तमे किनका सब याद करल छी से कहू। साजन बना के कह के, साजन बनबी कह के। ठीक छै, अहाँ के फरमाइश गीत ना हम सब रवि के प्ले करबै। और एकदम से साथी आइ हम सब गीत संगीत प्ले नहीं कर सकै छियै एकदम से। और जाहर दिया हम पुछली रोशनी जी के। और अखन चलै छी गीत संगीत दिस, तकर बाद अहाँ सब संगे फेर से बातचीत करबे करब। ओके, ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत करे चाहब अहाँ सब कार्यक्रम फैक्ट कॉल में। साथी कार्यक्रम में फैक्ट कॉल जो देख रहल छी टीवी ऑन करके, तो जरूर हमरा सबके फोन कर सकै छी 041 5 30 601 पर बातचीत कर सकै छी कार्यक्रम फैक्ट कॉल में। आ कार्यक्रम फैक्ट कॉल में आइ किछु गीत सबके क्लिप सब राखल गेल अछि, ओहि क्लिप सब अपने सबके पता लगबे के जरूर। अखन कोनो साथी छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? हेलो, लोना से। जी अपने टीवी के कभी तो वॉल्यूम कम कर लेबे। कर लेलिए। ओके, आप कहू जे अपने के शुभ नाम की रहल है? आनंद कुमार ठाकुर। आनंद जी बाजि रहल छी। आनंद जी की सब भऽ रहल छै अखन? आनंद जी अभी कुछ नहीं, कुछ नहीं भऽ रहल छै। ओके आनंद जी, हम अहाँके एकटा गीत के बोल कहै छी, ओहि गीत के बोल अपने के पता लगबे के छै। तैयार छै अपने? ठीक है। हाँ, गीत के बोल सुनो। तू जब मेरे संग चलने लगे तो मेरी राहें धड़कने लगे, देखो जो ना एक पल में तुम्हें तो मेरी बाहें तड़पने लगे। फिल्म के नाम कहे के? नहीं, एहि गीत के शुरू के बोल कहे के छै। हम गीत बीच में से आगे गा के कहलहुँ हँ, एहि गीत के शुरू के बोल की छै से अहाँ के कहे के। हम तो नहीं बुझली। हाँ, पता लगबे नहीं सकलिए। गीत प्ले हेतै ताहिमे किनका सबके याद करल छियै? सबसे पहले तो अहाँ के धन्यवाद, और कथी मम्मी पापा के, और जते दोस्त सब सब। ओके, फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही हम सब कॉल करे चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके कार्यक्रम फैक्ट कॉल में। और अखनी शायद फेर से कोनो मित्र छथि फोन कॉल पर, सर इनका स्वागत करै छी। हेलो। हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? बहुबरवा से पूजा गुप्ता। पूजा गुप्ता के पूजा जी, की हाल खबर अपने के? सब ठीक छै, अपन कहू ना। हमर हाल खबर कनिक बे ठीक छै, एकदम सर्दी से परेशान छी हम ओनाहितो। और अखन देख रहल छी ठंडा ज्यादा बढ़ि गेल छल 2-3 दिन से। पूजा जी, कार्यक्रम में हम जे एहिसे पहिले गीत सुनेने छलियै, मतलब कॉलर के, से गीत अहाँ सुनने छी कि नहीं सुनने छी? नहीं सुनलियै। नहीं सुनलियै? नहीं। फेर से बुझाइ हमरा गबेबे करबी नहीं? जी दादी ना, अहाँके वॉइस तऽ मस्त है ना। मस्त है, लेकिन अखन ना देख छी एकदम फ्यारो भऽ रहल है सर्दी के कारण से। चलू तैयो अहाँके लेल हम प्रयास कर रहल छी, हेतै? ठीक छै। तू जो मेरे संग चलने लगे तो मेरी राहें धड़कने लगे, देखूं ना जो एक पल में तुम्हें तो मेरी बाहें तड़पने लगे। इश्क जो था बर गया रे, तेरा फितूर जब से चढ़ गया रे। ओके, चलो बहुत नीक से पता लगा ले छी, तेरा फितूर जब से चढ़ गया रे। और आप गीत प्ले हेतै ताहिमे किनका सबके याद करल छी अपने? जी हम गीत सुना दो। हाँ, गीत सुना रहल छियै? नहीं, आप प्ले कर देबै। गीत प्ले ओना रवि दिन अहाँ सबके फरमाइश के गीत प्ले होइ छै, नहीं तऽ अपने सबके फ्राइडे सैटरडे जे गीत हमसब प्ले करै छी ओहि गीत में एंटरटेनमेंट करब। और फरमाइशी तऽ रवि के छेबे करै ना। ठीक छै। हाँ तऽ चलो याद करल छी किनका सबके गीत में? सबसे पहले अहाँके। Thank you. प्रियंका, नील, राम, पप्पू। ओके और और केकरो नहीं। अच्छा चलो इतना ही कोई सुनावे चाहे छी, देखावे चाहे छी। चलो कॉल के लेल बहुत बहुत thanks अपने के। आप साथी गीत संगीत देश चलब अपने के। चलो ल चले छी गीत संगीत देश, लेकिन वैसे पहले एक कॉलर शायद फोन लाइन पर से, चल इनका स्वागत कर लीजिए। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, टीवी के साउंड कम कर लेब अपने। जी कर लेलियै। अच्छा कहू जे के कतऽ से बाजि रहल छी अपने? हम नगरम से खुशबू महतो। खुशबू महतो जी बाजि रहल छी। ओके खुशबू जी, केहन छी तऽ उम्हर ठंडा है? बहुत ठंडा है, सर्दी सब लागि गेल। अहूँ के सर्दी लागि गेल। चलू सेम सेम कंडीशन में छी अपना सब ना। हाँ। चलू बढ़िया छै। और बढ़िया कथी कहबै, केयर करे पड़ै छै। आब गरम पानी पियू, अखन ठंडा के मौसम छै, ज्यादा कपड़ा उपड़ा लगा के रहू। तैयो सर्दी लागि रही तऽ लागि जाइ छै। गाली में नहि ओते होइ छै एकदम से। अहाँ कहू जे अहाँके एकटा गीत हम गा के सुनबै छी, अहाँके शुरू के बोल पता लगबे के छै। रेडी? ओके तो सुनो। मांगने से कभी हाथ मिलती नहीं, जोड़ियां बनती है पहले से सबकी। हाँ ये गीत के शुरू की बोल की चीज। हाँ है, लेकिन अभी बिसरी हाँ अहाँ के मतलब पेट में मुंह में नहीं आबि रहल छै, लेकिन गीत काफी सारा अहाँ सुन चुकल है। हाँ कोनो बात नहीं, नेक्स्ट साथी साथ पता लगा लेते। अहाँ कहू जे किनका सबके याद कर रहल छियै बाजे वाला गीत में? सबसे पहले के धन्यवाद। संपूर्ण। ओके बाय बाय, फोन के लेल thanks अपने के। और साथ ही आप लोग चले के गीत संगीत देश किया ने फिर से मस्ती बजाई सॉन्ग सर। पहल व्यवसायिक विश्राम के बाद पूरा स्वागत करे चाहब अहाँ सबके कार्यक्रम फैक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम में फैक्ट कॉल के साथ अहाँ सब बनल छी, कार्यक्रम में देख रहल छी टीवी ऑन करके तो देख सकै छी हमरा सबके कार्यक्रम। जरूर अखन कोनो कॉलर नॉलेज फोन लाइन पर चली हिनका संग बातचीत करी छी। हेलो जी नमस्ते। जी नमस्कार। नमस्कार जी, कहाँ से के बाजि रहल छी? ममता राउत। ममता राउत जी कतऽ से बाजि रहल छी अभी? रुपैठा से। रुपैठा से बाजि रहल छी। की सब भऽ रहल छै ममता जी अखन तऽ रुपैठा में? अभी खाना बनाबै छी। एते सबेरे? एते सबेरे खाना बना रहल छी राति के? हाँ। ओ my God, I special बनि रहल छी किछ के? आय स्पेशल कुछ बना रहल छी की? तरुआ बघरुआ सब ऐसे मतलब एते जल्दी खाना बना रहल छी ना, अभी तो बहुत टाइम छै राति होबे में ना, अखनी तऽ 4:30 बजे पहुंचले। हाँ बहुत सामान से बना रहल छी। अच्छा ठीक छै, कोनो बात नहीं, हमहूँ आ रहल छी, टेंशन मत ले। हाँ ठीक है। ओके ममता कहलिए नहीं? ममता जी कहलिए नहीं? हाँ ममता। ओके ममता जी, अहाँ के एकटा गीत गा के सुना रहल छी, ओहि गीत के शुरू के बोल अहाँ के पता लगबे के छै, तैयार छी अहाँ? कोन एकटा गीत हम अहाँ के गा के सुना रहल छी बीच में से, आ अहाँ के जे शुरू के जे बोल छै ने गीत के, वो गीत अहाँ के गा के सुनाबे के, पता लगबे के छै। हेतै? हाँ। सुनो। जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे, मुस्कुराए तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे। ममता जी के फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल है। साथी जरूर अहाँ सब अगर टीवी ऑन करके देख रहल छी, अगर हम गीत जे कहली ओ गीत पता लगा लेले छी तऽ अहाँ सब कॉल कर सकै छी हमरा सबके फोन नंबर पर। अखन फेर से कोनो साथी छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो जी नमस्कार। नमस्ते। जी टीवी के साउंड बंद कर लिए पहले। जी हेलो। जी हेलो। जी कहाँ से की बाजि रहल छी अपने? मुरली चौक से। मुरली चौक से। जी अपने के शुभ नाम? जानवी कर्ण। जानवी कर्ण। ओके जानवी जी किसी हाल खबर अहाँ के? ठीक छै। और की सब भऽ रहल छै? नाश्ता पानी भऽ गेल जानवी जी के? जी भऽ गेल छै। एहिसे पहिने जे कलर के गीत हम सुनैले छलियै, गीत सुनलियै? हाँ सुनि लेने छियै। पता लगा लेले हैब शायद, हमरा बुझा रहल है। की कहलियै? पता लगा लेले छी अपने? 21 दिन तक। फेर से गा के सुनाउ अहाँ के। ठीक छै। गा के सुनाउ? हाँ। ओके सुनू। जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे, मुस्कुराए तो मुस्कुराने की कर्ज उतारने होंगे। जी आबि गेल छै। कहू हमरा शुरू के बोल गा के सुना दिया। तुमसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, ओ हैरान हूँ मैं। बोले तेरे मासूम सवालों से। चलो बहुत नीक, अहाँ पता लगा ले छै गीत, यही गीत रहल अछि। आब कहू जे गीत प्ले होतै ताहिमे में किनका सबके याद कर रहल छी अहाँ? अहाँ के धन्यवाद। आर ककरो नहि? ककरो नहि। चलो हमरा तरफ से अहाँ के जते कोई भी चीनी है हुनका सब गोटे के लेल रखबेटा करब गीत। फोन करे के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। ओके welcome. चलो साथी हम अहाँ सबके गीत संगीत देश लइए चलब, लेकिन ओहिसे पहिने कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल इनका संग बात करै छी, तकर बाद गीत संगीत के बेर रहबेटा करते। जी हेलो। जी नमस्कार। नमस्कार। जी कहाँ से की बाजि रहल छी अपने? करण शाह। करण शाह 0 माइल से बाजि रहल छी करण शाह जी। की छी करण जी अपने के हाल खबर? ठीक छै। की सब भऽ रहल छै करण जी एखन? अभी कॉलेज पढ़ के एलियै। अच्छा, और आइ तऽ जनकपुर के मौसम काफी ठीक छलियै ने? 2-3 दिन से पहले, ऐसे पहले मतलब 2-3 दिन से अहाँ के धुनी उनी लगे छलै और आइ ज्यादा ठंडा छलै। ठंडा छलै, लेकिन आइ ज्यादा हवा चलै छलै, शायद एहि के प्रभाव बिहान कहूँ देखा नहि दै है ने? हाँ ओके। अहाँ के हम एकटा गीत गा के सुनबै छी, ओहि गीत के बोल अहाँ के पता लगबे के छै। तैयार छी अपने? ठीक है ठीक है। सुनो गीत के बोल। मांगने से कभी हाथ मिलती नहीं, जोड़ियां बनती है पहले से सबकी। नहीं मालूम। नहीं मालूम छै। हाँ चलिए गीत काफी चलल छै, ओनाहितो तो शायद पता लागि जेतै तऽ बुझि जेबै जे गीत मतलब तकर बाद अहाँके पता चलत जे नहीं मालूम छलै। आ कहू जे गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद करल छै अहाँ? एकटा गीत एकटा सॉन्ग सुना दी ने। सॉन्ग ओना आइ तऽ फरमाइश नहि रहल अछि सॉन्ग, लेकिन तैयो कहि दियौ। ठीक छै, हमरा सबके अगर हैत तऽ हम सब प्रयास करबै। ठीक है, आपकी तू के सुन लियो किछु के। हाँ जरूर। बाजै वाला गीत में किनका सबके याद करबै अपने? सबसे पहले अहाँ के धन्यवाद। तब हमर साथ सबके नीक कॉलेज के बैचलर लेवल के जितने साथी ने सबके। ओके बाय बाय। फोन करने के लिए thanks अपने की। और जरूर साथी आप चले छी फेर सॉन्ग देश, तो सॉन्ग देश अपने सबके ल चले छी, एंजॉय करू एहि सॉन्ग से। ब्रेक के बाद फिर से स्वागत करै छी अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। साथी कार्यक्रम इफेक्ट कॉल जो देख रहल छी अहाँ सब अपन टेलीविजन खोलि के, तऽ जरूर अहाँ सब फोन कऽ सकै छी हमरा सबके 0141 5 30 601 पर कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। और किछु क्लिप सब राखल गेल अछि, फ्राइडे दिन किछु क्लिप सब रही अहाँ सबके इंटरटेनमेंट के लेल। और ओनाहितो जे कतेक गीत संगीत सब अहाँ सब सुनै छी तहूसँ पता लागि जाइ छै जे अहाँ सबके गीत संगीत तऽ सुनै तऽ छी लेकिन कतेक याद रहैया। एहि बीच कोनो कॉलर शायद फोन लाइन पर छी। हेलो हेलो। जी नमस्ते। नमस्ते। जी कतऽ से बाजि रहल छी अपने? म नेपाली बोल्छु त। ओके हुन्छ, नेपालीमै बोल्नु। कहाँदेखि? महेन्द्रनगरबाट। कहाँबाट? महेन्द्रनगरबाट। ओके महेन्द्रनगरबाट बोल्दै हुनुहुन्छ। अनि के छ हालखबर हजुरको? ठिकै छ। नाम भन्नु न। सोनी थापा। ओके सोनी थापा जी, म पनि सन्चै छु हैन। अनि सोनी जी संपर्क बुझाइ विच्छेद भ चुकल अछि। आ ई छल सोनी जी, लेकिन हिनका संग पूरा बातचीत नहि हो सकल। साथी सब अहूँ सब पूरा बातचीत करे चाहै छी त कनिक नेटवर्क में आबि के बातचीत करब। अखन फेर से कोनो मित्र छथि जी। हेलो। हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम लव कर्ण मुरली चौक से। लव करना छी मुरली चौक से। लव जी, मैथिली में बात करे में अठ्ठारह भऽ रहल है अहाँके। हेलो। हाँ हाँ, लव जी मैथिली में बात करे में अठ्ठारह भऽ रहल है अहाँके। नहीं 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 नहीं। ओके, तो मैथिली में कह सकै छी बात ना। लव जी, किसी हाल खबर अहाँके? सब ठीक छै, अपन अपनो एकदम ठीक छै। और अहाँके नाम बहुत नीक रहल अछि, लव। ओके लव जी, अहाँके एकटा गीत हम गा के सुनबै छी, ओहि गीत के। ओके welcome. लव जी, अहाँके एकटा गीत गा के सुनायब, ओ गीत के बोल सुर के पता लगबे के छै अपने के। ठीक छै, ठीक छै। ओके सुनो। दुनिया ने ठुकराया है, वो बस तुमने अपनाया है, दिल को कितना चैन मिला, सबने इतना सताया है। लव लव जी जी, शुरू के बोल पता लगेलो अपने? गीत तो सुनने छी लेकिन अखन याद नहीं आबि रहल है। अच्छा, मुँह में नहीं याद आबि रहल अछि। जरूर अब याद नहीं आबि रहल, नेक्स्ट साथी शायद पता लगा लेते। कहू लास्ट कॉलर देखियो, आब अहाँ कहू जे किनका सबके याद करल छै गीत में। सबसे पहले अहाँ के thank you, और हमारे फ्रेंड सबके, मम्मी पापा के, बस भ गेलै। Okay bye bye, thanks for calling. आ जरूर साथी हम सब कॉल कर सकै छी, हमसब कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस चलि आयल छी और लास्ट कॉलर के इंतजार रहल अछि। आब देखी जे लास्ट कॉलर लकी कॉलर के रहल अछि एहि कार्यक्रम के। अखन फेर से कोनो मित्र छथि हमरा सबके लास्ट कॉलर जी। हेलो नमस्ते जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? जनकपुर। जनकपुर से। जनकपुर से जी, अहाँके शुभ नाम? आरोही। आरोही जी बाजि रहल छी। की छै आरोही जी हाल खबर अहाँके? ठीक है। आओ नहीं तो अहाँ कार्यक्रम के लास्ट लास्ट में चलि आयल छी और अहाँके एकटा गीत जे एहिसँ पहिने कॉलर के सुनेने छलहुँ, गीत सुनलियै कि नहि सुनलियै? हाँ। पता लगा लेने छी अपने? एक बार और सुनू ना। हो, एक बेर और सुनाउ। ठीक छै सुनू। दुनिया ने ठुकराया है, वो बस तुमने अपनाया है, दिल को कितना चैन मिला, सबने इतना सताया है। तुम इस दिल की धड़कन में रहते हो, रहते बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ। एकदम बढ़िया से अहाँ पता लगा लेने छी अहाँ शुरू के बोल। चलो बहुत नीक। आ कहू जे गीत बजते लास्ट में आप किनका सबके याद करल छी ओहि गीत में अपने? अहाँके धन्यवाद। और जते गोरा फैक्ट कॉल देखी सबके और हमर दोस्त सबके। ओके, बहुत लेल thanks अपने के। और जरूर साथी आप कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस चलि आयल छी। ओना समाप्त आइ जते भी गीत छलियै सब पता लगा ले छी, एकटा गीत मात्र नहीं पता लगबे सकलियै जे अहाँके गीत के बोल छलैया मांगने से कभी हाथ मिलती नहीं। ये गीत के बोल शुरू के रहल अछि बन्नो की सहेली। जरूर आप सबके के पता लागि गेल हेतै गीत। और आइ जते भी साथी हमरा सबके कॉल करके साथ देलियै सपोर्ट किनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जतेक दर्शक वृंद सब कार्यक्रम देख के सपोर्ट करै छी उनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जते साथ फोन ट्राई के लिए फोन नहीं लागल उनका सब गोटे के बेस्ट एकदम से बहुत बहुत धन्यवाद दैत। और एक घंटा धरि टेक्निकली और सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत। लास्ट में अहाँ सबके लेल गीत छोड़ैत कार्यक्रम फैक्ट कॉल के एहिठाम विराम देबऽ चाहब। अपने सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।